मधुश्रावणीक छठम दिनक कथा, गंगाक कथा। सगर महाराज के दू स्त्री छलथिन, वैदर्भी आ शैव्या। शैव्या सँ असमंजस नामक पुत्र भेलनि। वैदर्भी के संतान नहि छलनि। ओ संतानक निमित्त महादेवक तपस्या करऽ लगलीह। 100 वर्षक बाद एक गोट लोथक जन्म भेल। ई देखि वैदर्भी कानऽ लगलीह। महादेवक स्मरण कयल। महादेव ब्राह्मणक रूप धारण कऽ ओतय अयलाह आ ओहि लोथ के 60,000 खंड कऽ प्रत्येक के एक-एक तोला मे तेल दऽ झाँपि कऽ राखि देलनि। थोड़ेक दिनक बाद 60,000 लोथक खंड 60,000 सुन्दर आ बलवान पुत्रक रूप मे प्रकट भऽ गेल। सगर महाराज 99 टा अश्वमेघ यज्ञ पूरा कऽ सयम यज्ञ करबाक तैयारी मे लागल छलाह। किन्तु इन्द्र नहि चाहैत छलाह जे हुनकर यज्ञ पूर्ण हुए, कारण 100 गोट अश्वमेघ यज्ञ कऽ लेला पर ओ व्यक्ति शतक्रतु इन्द्र भऽ जाइत अछि, तेँ ओ कोनो ने कोनो विघ्न उपस्थित कऽ दैत छलथिन। अश्वमेघक घोड़ा छोड़ल गेल, जकर रखबा राजा सगरक उएह 60,000 पुत्र भेलाह। इन्द्र अपन छल बल सँ घोड़ा लय भागि गेलाह। सगरक 60,000 पुत्र इन्द्र के खिहारलकनि। ओ लोकनि घोड़ा के तकबाक हेतु पृथ्वी के कोड़ैत आगू बढ़ैत गेलाह। अंत मे घोड़ा के कपिल मुनिक आश्रम मे बान्हल देखलनि। कपिल मुनि तपस्या मे लीन छलाह। सगरक बेटा सब हुनकहि चोर बूझि दौड़ल। मुनिक ध्यान भग्न भऽ गेल। हुनकर क्रुद्ध दृष्टि सँ 60,000 राजकुमार तत्क्षण जरि कऽ भस्म भऽ गेलाह। राजाक यज्ञ अपूर्ण रहि गेल। सगर महाराज शोकाकुल भए मरि गेलाह। राजकुमार लोकनिक अपमृत्यु भेल छल। हुनका लोकनिक सद्गतिक उपाय के विचार करबाक हेतु ज्ञानी लोकनिक सभा बैसल। सभा एहि निष्कर्ष पर पहुँचल जे यदि गंगा वैकुंठ सँ पृथ्वी पर आबथि आ हुनका लोकनिक छाउर के डुबा कऽ पवित्र करथि तखने राजकुमार लोकनि के सद्गति प्राप्त भऽ सकैत छनि। एहि लेल हुनकर बेमात्रे भाय असमंजस तपस्या करैत करैत मरि गेलाह। हुनकर बेटा दिलीप सेहो लाख वर्ष धरि तपस्या कयलाक उपरांत मरि गेलाह। दिलीपक बेटा अंशुमन सेहो तपस्या करैत मुइलाह। तखन हुनक बेटा भागीरथ तपस्या करऽ लगलाह। हुनकर तपस्या सँ विष्णु प्रसन्न भए हुनका गंगा के वैकुंठ सँ मृत्यु लोक अनबाक अनुमति दऽ देलखिन। गंगा के एकाएक पृथ्वी पर उतरि गेला सँ पृथ्वी रसातल मे धँसि जैतथि। तैं हेतु महादेव हिमालयक ऊँच चोटी पर चढ़ि हुनका माथ पर उतारि जटा मे समेटि लेलनि। हुनकर जटा सँ निकलि गंगा हिमालय प्रदेश के दहबैत विदा भेलीह। जखन जंघुओ ऋषिक आश्रम दहाय लागल तऽ ओ गंगा के पीबि गेलाह। ई भगीरथ लेल जटिल समस्या उपस्थित कऽ देलक। ओ साहसी छलाह। ओ मुनिक सेवा मे लागि गेलाह। अंत मे मुनि एहि शर्त पर गंगा के छोड़ल जे गंगा हुनकर बेटी कहाबथि। तहिया सँ गंगा जाह्नवी कहाबय लगलीह। गंगा द्वार होइत हरिद्वार अयलीह। भागीरथ हुनका आगू आगू ओम्हर गेलाह जेम्हर हुनकर पितर के छाउर छलनि। गंगा सबके दहबैत डूबबैत भागीरथक सगरक 60,000 पुत्र अश्वमेघक घोड़ा तकबा मे खुनने छलाह, तेँ आब ओ सागर कहबैत अछि। एहि तरहें गंगा मृत्युलोक मे आबि सगरक 60,000 बेटा के सद्गति देल तथा भागीरथक परिश्रम के सफल बनाओल। गौरीक जन्म। सतीक मृत्युक बाद महादेव संसार सँ विरक्त भऽ कोनो निर्जन स्थान मे तपस्या मे लीन भऽ गेलाह। हुनका संसारक कोनो सुधि नहि रहि गेल। एहि बीच राक्षस सभक उपद्रव बहुत बढ़ि गेल। ओहि मे तारकासुर परम पराक्रमी भेल। ओ तपस्याक बल पर ब्रह्मा के प्रसन्न कऽ वरदान मंगलक जे हम अमर रही। ब्रह्मा कहलनि जे ई असंभव अछि। जे जन्म लेलक तकर मरण अनिवार्य छैक। तखन ओ दोसर वरदान मंगलक जे हमर मृत्यु महादेवक औरस पुत्रक हाथे हुए। ब्रह्मा तथास्तु कहि देल। ई वरदान मंगबा मे तारकासुरक ई उद्देश्य छल जे महादेवक स्त्री निसंतान मरि गेल छलथिन आ महादेव संसार सँ विरक्त भऽ गेल छथि। हुनक दोसर विवाहक कोनो संभावना नहि छल। तैं हेतु हुनक पुत्रक हाथे तारकासुर के मरबाक कोनो प्रश्न नहि छल, अर्थात ओ अमर रहि जायत। तारकासुर देवता लोकनि के स्वर्ग सँ भगा देलक आ सभक राजा बनि गेल। यज्ञ जाप बंद कऽ देलक। मुनि सबके सतबऽ लागल। सुन्दर स्त्री सबके अपहरण करऽ लागल। समस्त संसार मे कोलाहल मचि गेल। ओकर उत्पात सँ तंग आबि कऽ देवता ऋषिगण सब ब्रह्माक ओतय उपस्थित भेलाह। ब्रह्मा हुनकर सभक बात सुनि कऽ कहलखिन, जखन जखन संसार मे दैत्य दानव सब एहि तरहक उपद्रव मचौलक अछि, तखन तखन आदि शक्ति महामाया दुर्गा अवतार लऽ हुनका ओकरा सबके संहार कयलक अछि। अहाँ लोकनि जाहि महासंकट मे छी ताहि उद्धारक लेल हुनके आराधना करू। वएह सतीक रूप मे जन्म लऽ महादेव सँ विवाह कयने छलीह। ओ पुनः गौरीक रूप मे जन्म लेतीह आ महादेव सँ हुनक विवाह हेतनि। हुनका जे बेटा हेतनि सएह तारकासुरक वध करताह। से सुनि देवता ओ ऋषि मुनि दुर्गाक आराधना मे लागि गेलाह। किछु दिन बाद हिमालयक एक बेटी भेलनि। ई देखि देवतागण हर्ष सँ फूलक वर्षा कयलनि। ओ अत्यंत गोरी रहथि, तेँ हेतु हुनकर नाम गौरी पड़ल। कामदहन। हिमालयक ओतय एक दिन नारद मुनि अयलाह। हिमालय हुनका गौरी के देखाय पुछलनि जे हिनक विवाह ककरा संग होइतनि। नारद मुनि गौरीक हाथ देखलनि आ कहलनि जे हिनकर विवाह महादेवक संग होइतनि, से ओहिना नहि हेतनि। महादेव एखन अहींक शिखर पर तपस्या कऽ रहल छथि। ई नित्य ओतय जाय हुनकर सेवा करथि, तखन ओ प्रसन्न भऽ हिनका सँ बियाह कऽ लेथिन। गौरी चेष्टगर भए गेली। हिमालय हुनका नित्य 2 गोट सखी संग महादेवक सेवा करऽ पठबऽ लगलखिन। देवतागण महादेवक तपस्या भग्न कय गौरीक दिस हुनकर ध्यान आकृष्ट करेबाक हेतु तपोवन मे कामदेव के पठाओल। कामदेव अपन मित्र बसंत आ स्त्री रतिक संग ओतय पहुँचि गेलाह। बसंतक महिमा सँ समस्त वनक गाछ सब फुलाय गेल। सुगंधि सँ वन प्रांत गमकि उठल। फूल सब पर भमरा मराय लागल। शीतल समीर बहऽ लागल। चंद्रमाक ज्योति सँ वन सुन्दर लागऽ लागल। एहि रमणीय वातावरण मे मुनिक तऽ कोन कथा जे महादेवक तपस्या भंग होमय लागल। गौरी सजि धजि कऽ बसंती फूलक गहना पहिरि सखी संग ओहि वन मे पूजा करबाक लेल पहुँचलीह। गौरी परम सुन्दरी छलीह। ताहि पर ओहि दिनक साज श्रृंगार आ फूलक सजावट सँ हुनकर अंग अंग सौंदर्य निखरि गेल। गौरी महादेवक लग पहुँचलीह कि कामदेव ठिका कऽ अपन बाण चलाओल। बाण महादेव लग खसल। महादेव गौरी दिस तकलनि। गौरी महादेव के प्रणाम कऽ पूजा कयल आ कात भऽ ठाढ़ि भए गेलीह। गौरीक सुन्दरता देखि महादेव आकर्षित भऽ गेलाह। आजुक अहाँक शोभाक वर्णन के कऽ सकैत अछि? एतबा कहि महादेव गौरीक आँचर दिस हाथ बढ़ाओल। स्त्री महज संकोचवश गौरी कनेक दूर हटि महादेव दिस टकटकी लगा देलनि। महादेव के एकाएक ध्यान आयल जे यदि वएह एना कामोत्तुर भऽ जेताह तऽ आन की करत। ओ एम्हर ओम्हर ताकऽ लगलाह तऽ झाड़ी मे नुकायल कामदेव के देखलनि। हुनका बड्ड तामस भेलनि। क्रोध सँ हुनक त्रिनेत्र खुजि गेलनि। कामदेव जरि कऽ भस्म भऽ गेलाह। रति अपन स्वामी के भस्म होइत देखि मूर्छित भऽ गेलीह। होश भेला पर ओ करुणा विलाप करऽ लगलीह। देवता लोकनि रतिक दशा देखि महादेवक ओतऽ गेलाह आ कहलथिन जे एहि मे कामदेवक कोनो दोष नहि छलनि। ई हुनके सभक प्रपंच छल जे महादेव कहुना गौरी दिस आकृष्ट भए हुनका सँ विवाह करथि, तखने तारकासुर सँ हुनका सभक उद्धार भऽ सकैत अछि। महादेव कहुना रतिक स्वामी के जीबाक उपाय कऽ देथुन। महादेव कहलखिन, कामदेव मुइलाह नहि, मात्र हुनकर शरीर जरलनि अछि। हुनका एखन ओ शरीर प्राप्त नहि हेतनि। समुद्र मे शंबर नामक दैत्य अछि। रति ओतय जाय एखन ओकरे संग रहथु। द्वापर मे श्री कृष्णक बेटा प्रद्युमन भय जन्म लेताह। जनमिते शंबर हुनका उठा कऽ अपन नगर लऽ जायत। रति के ओतय प्रद्युमन रूप मे कामदेव भेटथिन। जखन ओ पैघ होयताह तखन शंबर के मारि ओकर धन सम्पत्ति सहित रति के द्वारिका लऽ जेथिन आ रति सँ विवाह कऽ सुख विलास करताह। ई बात देवता लोकनि के कहि महादेव अंतर्ध्यान भऽ गेलाह। रति शंबरक ओतय आश्रय लेबाक हेतु विदा भेलीह आ कामदेव सँ पुनर्मिलनक प्रतीक्षा करऽ लगलीह। धन्यवाद।